राधे राधे। अहाँके पता अछि, प्रत्येक युगमे ई जे चतुर्युगी होइ छै, सतयुग, द्वापर, त्रेता, कलयुग, सतयुग, त्रेता, द्वापर, कलयुग, ई जे चारि युग छै, एहि प्रत्येक युगमे साधना करैके, भक्ति करैके अलग अलग तरीका देल गेल छै। सतयुगमे इंसानके लाख वर्ष तकके आयु होइ छलै, ताहिके दुआरे ध्यान कयल जाइ छलै, ज्ञानी होइ छलै, भक्ति भक्तिशाली होइ छलै, भक्ति बढ़िआँ भक्ति करै छलखिन। ताहि दुआरे हजारो वर्ष तक तपस्या करै छलखिन, मन एकाग्र कऽ कऽ बैसि जाइ छलखिन आओर हजारो वर्षके बाद तपस्या पूर्ण भऽ जाइ छलनि। मन मस्तिष्क जे छलनि से ओतेक चञ्चल नहि छलनि, स्थिरता छलनि, ताहिके वजहसँ ओ तप कऽ पाबै छलखिन। वएह चीज आबि गेलै हन त्रेता युगमे। तऽ त्रेता युगमे आयु कम से भेलै हन। आयु जे कम भेलनि हन, ताहिके वजहसँ की केलखिन? तप केनाइ, मन कनि भटकनाइ सेहो शुरू भऽ गेलनि हन। ताहि दुआरे तपस्या एक साइड भऽ गेलै। आ त्रेता युगमे, राम भगवानके युगमे की भेलै? तऽ खूब अश्वमेध यज्ञ केनाइ, बहुत सारा यज्ञ केनाइ शुरू भऽ गेलै। गोपाल महायज्ञ, अश्वमेध यज्ञ, अलग अलग यज्ञ शुरू भऽ गेलै। तऽ यज्ञ केलासँ त्रेता युगमे भक्ति प्राप्ति होइ छलखिन। एहिके बाद फेर धीरे धीरे द्वापर युग एलखिन हन। द्वापर युग जखन एलियै हन, तखन एजो कम भेल गेलै हन, बुद्धियो कम भेल गेलै हन, मोनोके चञ्चलतापन जे छै से तेज भेल गेलै हन। तऽ ताहि दुआरे द्वापर युगमे की कयल गेलै हन? मन्दिर मन्दिर, मन्दिर मन्दिर जेनाइ भेलै हन। मन्दिरमे जे विग्रह छै, मूर्ति छै, हुनका सुन्दरसँ सजायल गेलै हन, सुन्दरसँ अर्चना कयल गेलै हन, पवित्रतासँ हुनका स्नान केनाइ, ध्यान केनाइ, पूजा केनाइ, चन्दन लगेनाइ, पुष्प चढ़ेनाइ, पुष्प अर्पण केनाइ मन्त्रके द्वारा कयल जाइ छलै। तऽ पहिले की छलै ने, ब्राह्मण सब ओतेक ज्ञानी छलखिन आ जे भी आत्मा छलखिन, जे भी छलखिन द्वापर युगमे, हुनका ओतेक ज्ञान छलनि कि सहीसँ मन्त्रके उच्चारण कऽ पेथिन। लेकिन कलयुगमे की भेलै हन? कलयुगमे धीरे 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 एज सेहो कम भऽ गेलै हन। एज जे छै, ज्यादासँ ज्यादा जे बहुत दिन जीतै से 100 वर्ष जीथिन। बहुत हदसँ ज्यादा जे वर्ष ज्यादा जीथिन ओ 100 वर्ष जीथिन। तऽ धीरे धीरे की भेलै हन? एज सेहो कम भऽ गेलै हन आओर मनके चञ्चलता जे छै से बढ़ि गेलै हन। मनके चञ्चलता से बढ़ि गेल छै, मन स्थिर नहि छै, तप कऽ नहि सकै छथिन, किएक तऽ ओतेक शक्ति नहि छनि शरीरमे कि एक जगह कई वर्ष तक बैसल रहथिन, ध्यान लगेथिन। ओतेक मन एकाग्र छनि नहि, नहि तऽ ओतेक धन छनि आ नहि तऽ ओतेक ब्राह्मणके विप्रके ज्ञान छनि कि अश्वमेध यज्ञ करथिन, आ नहि तऽ ओतेक शक्ति छनि, नहि शरीरमे ओतेक पावर छनि कि मन्दिर मन्दिर भटकथिन, मन्दिर मन्दिर जेथिन आ ओहिठुना विग्रहके, मूर्तिके पूजा अर्चना करथिन, सेहो नहि छनि। ताहि दुआरे कलयुगमे साक्षात भगवान नारायण की केलखिन? भगवान कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे आ हरे राम हरे राम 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 हरे हरे जे महामंत्र छै, तऽ महामंत्रीके रूपमे अवतार भऽ गेलखिन, प्रगट लऽ लेलखिन हन। भगवान कृष्ण स्वयं महामंत्रके नाम संकीर्तनके, नाम संकीर्तनके लेल, यानी कि नामके रूपमे प्रकट भऽ गेलखिन हन, अवतार लऽ लेलखिन हन। ताहि दुआरे कलयुगमे, आओर कलयुगमे सिर्फ आओर सिर्फ हरि कीर्तन कहल गेलै हन। से हरि कीर्तन करबै, नाम संकीर्तन करबै, तऽ जीवन जे अछि धन्य धन्य रहत। ई कलयुगके सर्पसँ, जे कलयुगके वेग छै, एहि वेगसँ बचल रहब। ई कलयुग सर्पके जे जहर जहर छै, एहि जहरसँ बचल रहब सिर्फ हरि कीर्तन केलासँ। ई हरि कीर्तन जे अछि, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे कहल गेलै हन। कलि काले नाम रूपे कृष्ण अवतार, कलिकाले नाम रूपे कृष्ण अवतार, आ नाम हैते है सर्व जगत निस्तार। नाम बिना कलिकाले नाही आर धर्म, आ सर्व मंत्र सार नाम ई शास्त्र। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय, बोलिए मोर मुकुट बंसी। तऽ कलयुगमे जे छै से नामे सबसँ पैघ धन छै। कलिकाले नाम रूपे कृष्ण अवतार, नाम हैते है सर्व जगत निस्तार। तऽ कलयुगमे भगवान कृष्णके जे नाम छै उएह भगवान छथिन। तऽ खूब खूब एहि कलयुगमे, एहि चंचलता मनमे, एहि अस्थिरतामे, एहि एहि अपवित्र शरीरसँ तऽ हरि हरि नाम जे लेबै, हरि कीर्तन जे करबै, तऽ कतहु रहबै, केहनो अपवित्र स्थानमे रहबै तऽ अहाँ हरि कीर्तन जरूर कऽ सकै छियै। हरि कीर्तन करैके लेल छूट छै। जतेक हरि कीर्तन करबै ओतेक अहाँके एहि कलयुगके वेगसँ, कलयुगके सर्पके जहरसँ अहाँ बचल रहबै। ताहि दुआरे हरि कीर्तन, हरि कीर्तनके सिवा एहि संसारमे किछु नहि छै। ताहि दुआरे कहले कहल गेलै हन, हरे हरेर नामैव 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 मम जीवनम कलो नास्तेव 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 गतिरन्यथा। एहि जीवनमे हरि नामसँ पैघ किछु नहि छै, हरि कीर्तनसँ पैघ किछु नहि छै। तऽ ताहि दुआरे सब केओ हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। अहाँके सदगुरु जे, सदगुरु महाराज जे अहाँके जे हरि नाम, जे हरि कीर्तन, नाम संकीर्तन देलथि हन, जेना हमरा सबके गौड़िया सम्प्रदायमे छी तऽ हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे के भाव मंत्र अछि। जे हित हरिवंश के सम्प्रदाय से छथि, जिन हुनकर गुरु श्री राधा श्री राधा श्री राधा कहलखिन करैके लेल, तऽ श्री राधे करैत रहू। जे राधे राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम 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 राधे राधे, जिनकर महामंत्र छनि ओ से मंत्र जपू। जिनकर सीताराम सीताराम जय सीताराम जय सीताराम सीताराम जय सीताराम जय सीताराम जय सीताराम, जिनकर सीताराम महामंत्र छनि खूब नाम जपू। किया तऽ नाम संकीर्तनम यस्य सर्व पापे प्रनाशनम प्रणामो दुख समनस तम नमामि हरिम परम। यानी कि नाम संकीर्तन जे छै ने वएहसँ जीवन धन्य धन्य भऽ जायत, वएहसँ जीवन उद्धार भऽ जायत। तऽ किया नहि हम नाम संकीर्तन करब? धन सम्पत्ति दुनियादारीके मोह जे छै से जीवन भरि लगले रहै छै, लेकिन होइ किछु नहि छै, सङ्गे किछु नहि जाइ छै। ताहि दुआरे नाम संकीर्तन खूब करी, खूब नाम संकीर्तन करी आ जीवनके धन्य धन्य बनाबी। जय जय श्री राधे, जय जय श्री राधे। बोल श्री सदगुरुदेव महाराज की जय। हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे।